जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव अहाँ सब गोटाके प्रणाम सब गोटाके। तऽ आइ मना रहल छी हम अरदरा पाबनि। तऽ हमर नहायल सुनायल भए गेल यऽ आओर आइ छी संडे, रविके दिन छी, संडेके दिन छी। तऽ घरपर बच्चा सब यऽ, सबके छुट्टी यऽ, तऽ सोचलहुँ नहि बड़ा बढ़िआँ दिन पड़ल यऽ, बीचमे पड़ि गेल संडे, तऽ वएह बीचमे अरदरा मनायल जाय। किया तऽ 15 दिनका अपना सबमे तऽ 13 दिनका ही नक्षत्र रहैए अरदरा, तऽ वएहमे अरदरामे खीर खाना चाही। तऽ वएह दलपूड़ी बना रहल छी। दलपूड़ी, खीर, कटहलके सब्जी, छोले, आम, इएह सब खानामे यऽ। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉग देखब आओर ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर दाइए रहल छी अहाँ सब गोटा ज्यादासँ ज्यादा प्यार। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटाके आओर अरदराके अहाँ सब गोटाके हार्दिक शुभकामना। ई ब्लॉग कने लेटसँ आयत किया तऽ अरदरा बीत गेल यऽ नक्षत्र, तब ई ब्लॉग आयल यऽ। तऽ अहाँ सब गोटासँ माफी चाहै छी। तऽ अहाँ सब गोटा मनेलहुँ कि नहि मनेलहुँ? बढ़िआँसँ मनाबू जाकऽ। आओर बाँकी हमरा कने सुबह सुबह हड़बड़ी रहैए, किया तऽ हमर पतिदेव खाकऽ जाइए ड्यूटी, 10 बजे तक हमरा कम्प्लीटली करना रहैए। तऽ नहेलहुँ, सारा काम 4:30 बजे उठले रही। संडेओके हम नहि सुतै छी लेट तक, हम 4:30 बजे हमर रूटीन यऽ डेली उठना। आओर बाँकी खाना पीना बनाकऽ पहिले पतिदेवके खुएलहुँ, हम पहिले खीरके भोग लगेलहुँ भगवानके, ओकर बाद पतिदेवके खाना खुएलहुँ। ओकर बाद ई नेक्स्ट डेके वीडियो छी जाहिमे हमर पिसिया साउस आयल रहथिन। तऽ वएह दिनमे आयल रहथिन सासू माँ। तऽ बड़ा खुशीके बात ई यऽ, हम ई दुआरे ब्लॉग बनेलहुँ किया तऽ बहुत ही मानैए। आओर दुइएटा हमरा पिसिया साउस छेबे करत। पिसिया साउस मतलब यानि हमर पतिदेवके जे बुआ यऽ, ओकरेके हमसब पिसिया साउस कहै छी, यानि बुआ जीके। तऽ एहिठाम तऽ आयल रहै तऽ बड़ा खुशीके बात यऽ, किया तऽ 6-7 साल बाद हमरासँ भेँट भेल यऽ। आओर हमर छोटकी ननद सिपाही टोलामे रहैए, तऽ सेहो आबि गेल रहै भेँट करै लए। किया तऽ दीदी तऽ आबैए, घर आबै छथिन, लेकिन हमही नहि जा सकै छी, कभी नहि जा सकै। जब दीदी आबै छथिन तऽ हम नहि जा सकै छियै, आ हम जाइ छियै दीदी नहि आबै छथिन। दिल्ली दिल्लीमे रहै छथिन दीदी, किया तऽ पिसाजी वकील छथिन हाई कोर्टके। तऽ दीदी एलखिन तऽ दिनमे कहलखिन सब बच्चाके साँझमे पार्टी सार्टी देबौ तोरा सब, साँझमे सब जे जकरा जे मर्जी हेतौ से खइहेँ। तऽ वएह हमसब आबि गेल छी कने बाजार दिस, चौक दिस। से जतऽ हम रहै छी ओहिठाम चौक यऽ बहुत बढ़िआँ बनल, बहुत चीज मिलैए, तऽ ओहिठाम हम आबि गेल छी। आओर एहिठाम देखियौ सब पानी पूरी खा रहल यऽ आओर हमर पतिदेव खुद पहुँचि गेल यऽ आओर ओ मजाक कए रहल यऽ, यानि अपन बौआसँ, जे हमरा ककर तरफसँ पार्टी भए रहल छौ। हमरा पुछलक जे अहाँके पैसा तऽ नहि भए रहल यऽ खर्च? हम कहलियै नहि, हमर नहि, दीदीके तरफसँ भए रहल यऽ अहाँके बौआके तरफसँ पार्टी। तब कहलक तब पार्टीके मजा हमहूँ लेबौ, तऽ हमहूँ खायब तब। तऽ ओहुनियो खेलखिन, मतलब हमर पतिदेव भी खेलखिन पानी पूरी आओर बड़ा मजा आयल सबके। दिनमे हमरा पशुपति व्रत रही आओर सोमवार रहियै आओर जे आओर फेर साँझमे हम जल्दी जल्दी पूजा पाठ कए कऽ फेर जे यऽ हम बाजार सबके साथ एलहुँ। तऽ देख सकै छियै हमसब नमक खाइ छी, किया तऽ एहिमे पूजाके विधान रहैए, बाँकी आओर किछु नहि। तऽ एहिठाम देख सकै छियै सब एन्जॉय कए रहल यऽ। आओर ओकर बाद पानी पूरीसँ स्टार्ट भेलहुँ, फेर आइसक्रीम खेलहुँ, किया तऽ आइसक्रीमवला बिच्चेमे रहै। तऽ बच्चा सब पहिले कहलक आइसक्रीमे खेबै, तऽ हम कहलियै लास्टमे आइसक्रीम खा लिहेँ सबकिछु खेलाके बाद। तऽ कहलक नहि, आइसक्रीम मिल रहल छै, आइसक्रीम खेबै। तऽ बच्चा सबके पूरा जिद भए गेल, तऽ एहिठाम आइसक्रीम सब गोटा खा रहल छी। तऽ केहन लागल हम ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै। फेर आबि गेल छी एहिठाम मोमोज बला लग। मोमोज एहिठाम सब गोटा खेलक आओर पूरा बढ़िआँ लागल मोमोज। तऽ दीदी कहलखिन जे एहिठमका मोमोज बहुत बढ़िआँ यऽ आओर 40मे 8 पीस देतो यऽ। तऽ कहलक एहिठाम दिल्लीमे बड़ा महगा दैए, दिल्लीमे 50मे 6 पीस मोमोज दैए। तऽ इएह सब हमसब बातचीत करिके एन्जॉय लए रहल छी। आओर फेर हम मॉल चलि एलहुँ, किया तऽ दीदीके जे बेटी रहै, यानि हमर ननद जे लागत, तऽ ओ बच्चा रहै, ओ कहलक भाभी हमको घुमा दीजिए मॉल। तऽ हम कहलियै ठीक छै, अहाँके मॉल हम घुमा देब। कहलकै हमहूँ पूर्णियाके मॉल देखब, मॉल केहन होइ छै एहिठामका। तऽ एहिठाम बच्चा सब पूरा मस्ती कए रहल यऽ मॉलमे आबिकऽ आओर जे जे मर्जी भेल से से खरीदलक, इच्छा जे जे भेल। तऽ इएह सब एन्जॉय भए रहल यऽ आओर बहुत दिन बाद भेँट भेल तऽ हमहूँ बहुत ही खुशी छी आओर बहुत मतलब भए रहल यऽ मनमे खुशी जे सचमे कते दिन बाद मतलब भेँट भेलै दीदीसँ। आओर फेर दीदी सबके बाजार आनलखिन सब बाल बच्चाके। तऽ बच्चा सबके छै कि 10 टका नहि दियौ, यानि पैसा नहि दियौ, अहाँ किछु खिया खुआ देबै ने बढ़िआँ चीज बच्चा सबके तऽ बच्चा सब पूरा खुश भए जाइ छै। ताहि लऽ कऽ दीदी चलि एलखिन जे नहि, सब बच्चाके लए कऽ बाजार जेबै तऽ किछु ने किछु खुआ देबै। पैसा तऽ खर्चा भइए जाइ छै, लेकिन बच्चा सब खा नहि सकै छै। तऽ फेर हमरा सब मॉलसँ फेर निकलि गेलहुँ यऽ सब किछु लए कऽ। तऽ अहाँ सब गोटा केहन लागल ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करब, सब्सक्राइब करब, कमेंट कए कऽ जरूर बतायब। हर हर महादेव अहाँ सब गोटाके। बाय।